अहाँके खाता में आयल 10,000? हाँ, हमरा एलै। जे महिला के देखियो एक दूसरे से इएह पूछि रहल। आब जकरा खाता में आबि गेलै ओकर मन तऽ मगन है। आब जकरा नहि आयलै ओ गारिहो पड़ि रहल है। केकरा? ओ जे समूह के जे मुखिया होइया, कथी कहै ओकरा, सी एम पी एम, ओकरा। या तऽ कहियो ने कहियो महिला में झगड़ा झंझट भेले रहे, तऽ कहै मने मने सोचे कहीं सौतीन हमर नाम जानि कऽ नहि छाँटि देने हुए, एकरे खेला बुझा रहल है। ई हाल तऽ ओकरा सबके जे सब फॉर्म भरने लेकिन पाइ नहि आयल अखन तक ओकरा सबके। आब एकरा सबके फॉर्म भरायले नहि है, किएक तऽ समूह में जे जुड़ल छलै तकरे सबके फॉर्म भरायल छलैया। ओ सब गरिया रहल है नीतीश कुमार के। हे हे, नीतीशवा बलू लेतै वोट, वएह सब वोट देतै जकरा सबके 10,000 याद देलकै, सएह सब वोट देतै। फेकन भाई के कनिया बाजार से एली तऽ कहे, ये बाजार में छलियै तऽ फोन आयल छलियै कए बेर, आवाज खोलियै तऽ भीड़ में ओते नहि बुझाइ छलियै, मोदी के फोन बुझाइ छलियै, कए बेर ने मोदी फोन केलकै। तऽ फेकन भाई कहै, दुर्भाई ओते छुट्टी है मोदी के, तोरा फोन केने फ्री हो? हाँ ये अहाँके विश्वासे नहि होइया। ये ओहि दिन नहि रहै जाइ रहै मोदी ऑनलाइन आयल जे दिन, जे पाइ आबऽ से पहिले ओहि दिन के गप कहै, सब महिला सबके जुटान केने रहै, एकटा के पैर नहि पछाड़ी भेल रहै ओहि दिन, एक हाथ पर सब जर भऽ गेल रहै। ओना तऽ जर करऽ मे बड़ा मुश्किल है, लेकिन पाइ वाला बात रहै ने, जे जतऽ सुनलकै ततेक दूर पड़लै। ओहि दिन दिया कहै, ओहि दिन नहि सबके जैसे एना एना कऽ हाथ हिला हिला कऽ जैसे सबके देखलकै, आ हमरो हाथ एना कऽ हिलौलकै। हमरा दीदी सबके तऽ उम्हर दही दीदी गाँव में मेहदी देलकै समूह वाली, तऽ मेहदी लगा लगा कऽ सब कोइ मोदी के देखौलकै। आ ओनहर जे है से दोसर गाँव में सुनै छियै बिस्कुट डिब्बा देलकै, आ हमरा गाँव के समूह वाली क्या ने गेलियै खा गेलै सब, किछो नहि देलकै। लेकिन कोनो बात नहि, हाथ हमहूँ सब हिलौलियै तऽ ओहि दिन हाथ जे हिलौलियै से मोदी देखैत रहै, ओनहर से ओहो हिलबै तऽ बुझाइ ओहि दिन हमरा चिन्ह गेलै, ताहिसँ बुझाइ फोन करैत रहै। आब जकरा सबके जे से मिल गेल ओकरा सबके मीटिंग भऽ रहल है। अच्छा कुछो साड़ी आब नवका जे गमने छलियै से कीन लेब, लऽ लेब। पाइ आबऽ से पहिले दोकान में देखिए फॉर्म जे भरेले रहे तऽ महिला सब जाय आ बैठे दोकान वाला के कहे, कनि बनिका साड़ी देखाबऽ 2-3 गो। तऽ दोकानदार के बुझाय कि जैसे लेते ओ एक पर एक स्पेशल सब देखबै, सब देख ले, गमि ले, आ गमला के बाद कहे, अच्छा रह दऽ अखन, हँ, पाइ अभी वाला है, 2 से 3 दिन में पाइ चलि औतै, तकर बाद हम लऽ कऽ जेबऽ। दोकानदार कहे, एहि लए कहलियै देखऽ दै लए, तऽ कहे, अहाँके नहि बुझल है पाइ आबऽ वाला है नीतीश कुमार वाला से। तऽ साड़ी सब तऽ पहिले गमा गेल छलैया, पबनी सब तऽ लगातार में है, आब जे से फटाफट पाइ अबिते मातर किना गेलै। हम आब ई बात सुनलियै तऽ कहलियै, रौ ऊपर न्यूज सब में सुनै छियै सगतरि कहै है कि पाइ देलकै विकास करै लए, बिजनेस करै लए, व्यवसाय करै लए, ई सब अहाँ सब तऽ साड़िये कीनऽ में लागल छी। तऽ कोनो जनी कहैया कि पाइ वापसो लेतै, कोइ कहै नहियो लेतै, कोइ कहै हँ फ्री में देलकै, केकरो कोनो थाह नहि। आब ई बात जे है से हमहूँ कहली गूगल पर सर्च करै छियै कि हकीकत में की है। गूगल पर जाके सर्च करै छियै तऽ जतेक न्यूज है, जतेक न्यूज है, जतेक अखबार है, मीडिया है, कुछो है, कतौ अहाँके क्लियर नहि बताओल जा रहल है कि जे 10,000 रुपया दऽ रहल है ओ वापस लेतै कि नहि लेतै, तऽ लेतै तऽ कोन हिसाब से लेतै, किस्ती केना हेतै, इंटरेस्ट केना लेतै, की केना है, कतौ कोनो क्लियर नहि है। लेकिन हाँ जे जेना है, जकरा सबके पाइ आबि गेलै ओ मगन है, अपन ओकर साड़ी किना रहल है, कहि रहल है पबनी में एतबो सहयोग भऽ गेलै तऽ कम भेलै। लेकिन जे जेना होय, हम तऽ एतबे कहबै कि ई सब तऽ वएह देवी के कृपा से भऽ रहल है ने, ओकरे महिमा से भऽ रहल है ने। जय हो माता, जय हो इलेक्शन देवी, तोहर महिमा अगम अपार छौ।